हमारे चैनल को सब्सक्राइब करने के लिए लाल बटन को दबाएं और नए नए गानों को सबसे पहले सुनने के लिए घंटी को दबाएं। ये कतऽ गेली रमौल वाली? ये कतऽ गेली? कखनो घर में नहीं रहै छै। ये अही ला रहै छी, अहाँ कैला नहि बात बुझै छियै। नहीं नहीं, कतऽ गेल छलियै से कहू तऽ। ये बाड़ी में चलि गेलियै झरना लाबा, ता धरि अहाँ चिचियाइत चिचियाइत कंठ सुइ गेल होय। हो बाबू रे, झरना लाबा अहाँके के कहलक जायके? आब अहाँ नहि छलियै घरे तऽ हम चलि गेलियै। चलि गेलियै? हम अयती तऽ जैती लाबऽ ने। आ हम ही लऽ अयली तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? हाँ रे, एक रत्ती जे अहाँके जे नहि देखै छी, हाँ, तऽ हमरा बुझाइत रहैए दुनू आँखि आन्हर भऽ गेल, किछु नहि सुझाइत रहैए। ये कैला ओना बजै छी? आँखि आन्हर होती मुदै के, अहाँके कैला होइतियै? अहाँके नहि देखै छी ताहि पर, बुझलियै ने? अच्छा, आब चलि एलियै, आब नहि पिता। देखू, एना काज धंधा नहि करू, बुझली ने? हाँ। रे, हम अहाँके कतेक प्रेम करै छी, करै छी ने? हाँ। आ हम चाहै छी हाँ। जे अहाँ एकोटा काज नहि करी। नहि। ओना हमरा अहाँके प्रेम के चर्चा हाँ। पूरा चौगम्मा में है। की बोलू, घर वाला घर वाली में जे है से हाँ। प्रेम हेबाक चाही तऽ एहन हेबाक चाही। अब से तऽ हेबे करे, ओ तऽ निर्भर अहाँ पर हवे जे कते दिन बना के रखै छी। हमरे पर? हम तऽ सब दिन बनेने रहै छी। आ हमर तऽ बनले है। नहीं, कभी काल हमरा शंका होइत रहैए। एहिमे शंका के कोन बात है? देखू, अहाँ काज धंधा नहि करू, बुझली कि नहि? नहीं। रे, हमर कनिया छी ने, अहाँ एकोटा काज नहि करू, मात्र नीक नीक खाना बनाउ। हाँ। आ ओकरा प्रेम से खा जाउ हमरा से पहिने। प्रेम से? तऽ नीक नीक खाना बनाउ। हाँ। आ प्रेम से खा जाउ आ डायरेक्ट पलंगड़ी पर चलि जाउ, हाथ में रिमोट लिअ आ चैनल बदलि बदलि कऽ टीवी चलाउ। मतलब खाउ आ पड़ल रहू? हाँ, टीवी देखू, इंटरनेट देखू, इंटरनेट में यूट्यूब देखू आ यूट्यूब में हुक्का लोली देखू। हम देखै छियै, हमरा बड़ नीक लगैया। देखै छियै? हाँ। अच्छा, तऽ उहे सब करू, लेकिन ई जरना नहि लाउ, चानी गुलगुला गेल हैत अहाँके। ये नहि छलियै तते भारी, कैला ओते चिंता करै छी? आइ काल्हि हम देखै छी अहाँ बेसी टेंशन में चलि आयल छी हमरा लऽ कऽ। टेंशन कैला नहि रहतै? देख देख के यहाँ हम चिंता से गलल जा रहल छी। साचो गलल जाइ छियै? आ देखै नहि छियै? पेटहा के झूठो बाजनी अबै, यहाँ झूठ बाजी पकड़ाइए जाइ है। देखू ने, पेट निकलल जाइ है आ कहै जे हम लटल जाइ छी। ई पेट? हाँ। अरे, ई पेट तऽ दुलार के पेट है। अच्छा, एगो बात कहू ये। हाँ। कैला एते टेंशन होइत रही अहाँके? अरे, टेंशन हमरा होइया। कैला? की कहू, अहाँके देख देख के। गेतैया, की भऽ गेलै हमरा से? अहाँ देखै नहि छियै? आइना नहि देखै छियै? अहाँ लैट के सटि गेलियै। लैट गेलियै? एहने छल अहाँके देह। रे, एते के तबाक, एते मोट मोट बाँहि, चलै छलियै तऽ धरती डल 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 करै छलियै। अखन तऽ पिप्पर के पत्ता जकाँ हिलै छी। चुप, पीपर के पत्ता जकाँ हिलै छी? एकरा बुझाइया कोनो मोटकी पसीन पड़ि गेलैया। हौ बाउ, हौ, मोटकी नहि, अहीं जे कनिका मोटा जेबै ने, आ रे, पूरा बम्बई के हीरोइन लागब। आइए तते लटि गेलियै? हाँ। तऽ सब चीज तऽ खैबे पीबे करै छी, आब की करियै जे मोटेबै? कहू ने, कथी खायब? आरो किछु खायके मन करैया? सब चीज खाइ छी, तैयो लटै छियै। आ एते दिन जाइ एते एते खाय ले। चुप जाओ ने, हम सुहात बात सब नहि बाजू से कहि दै छी, हम कतहु नहि जाय। नहि जेबी? नहि। नहि जेबी? नहि। तऽ हमहूँ तऽ कहै छी, नहि जो, नहि जो, मिल के रहि जो। मिल के? हाँ। सौतीन जोरे हम मिल के रहू? के रहै छै? तो रहि जो रे, इतिहास में नाम अमर भऽ जतौ जे रमौल वाली सौतीन जोरे मिल के रहि गेलै। हम ओकरा जोरे मिल के नहि रहब। संपत्ति। हाँ ये कई धन संपत्ति, ये धन संपत्ति ले है और एगो फुटी कौड़ी देबे न करो त धन संपत्ति ले है। गे एगो फुटी कौड़ी नहीं देबो से समझ राख। नहीं देबे ना तो ठीक है, जाय छी गांव में पंचायत बैठाबा। पंचायत? हाँ गांव में? हाँ जो ना बैठागा ना पंचायत हमरा डेरबै छे तो गे सरपंच साहब के ला जब एता रुपया देबे, फैसला एम्हरे करते, समझ राख। तब ठीक है, तब कथी करू? तो थाने में चल जाय छी निवेदन दिए। था थाना? हाँ केस तो बनबे करत अहाँ पर। ओ बाऊ कई थाना में जाए? थाना में जाते पुलिस बा बड़ी मार मारी। ए सुनू न कहै छी। हाँ पुलिस से तो हमरो बहुते डर लगी हब। लगी है ना? हाँ सुने दू बउआ के केसो लगे है। दू बउआ के केस लगे है? हाँ। अरे दू बउआ के तो मोछो लगे है। तो वही ला कहली कनी मनी the दियो। The दिए? हाँ the दियो। आहा कते पवित्र विचार है। कही बोलू दीदी के कनी मनी the दियो। कनी मनी? हाँ कते? 15 कट्ठा खेत हो ना? हाँ 2 कट्ठा ले ले। हमरा बाप के देल 10 कट्ठा खेत, हम 2 कट्ठा लू। कथी करबे लके होते? अब तू तो ओकरा लके रहबे तो हमरा धन संपत्ति चाही कि नहीं रहला? नहीं देबो। ठीक है तो अदालत में जाय छी आब। कैला जाबे तू? कैला जाबे? हमरा जेल में धरेबे? कोन दिन के दुश्मन छी हम तोहर? अब अहाँ तो जखने बियाह कैली तखने पराया भ गेली, बात फाट तो होइबे करत। तोहर दे मन से the दू, नहीं तो चलू घिना घिनी करै छी। की करबे की करबे? आय the दियो। The दियो? हाँ the दियो, बड़ थुथुर है। ले 7.5 कट्ठा भेल लो। ऊ त हम लेबे करबे, कहे मुंह सम्हार के बजतै, नहीं तो पुलिसवा पकड़ा के थुरबाबी जेल में हम। नहीं कैला मुंह सम्हार के बात लबकी बजबे करते। बजतै तो चलै छी थाना में हम। कहीं बाजला नहीं, थाना थाना में कैला जेबे तू? कैला जेबे या ना एम्हर? लबकी मुंह का थुर देबे अखनिए हम। या अहूँ कह देगा नहीं बाज लगा हमहूँ थुर देबे। भाग भाई खा ये ना करना, थुर देना। तो ठीक है, केस तो पहले अहीं पर लागू होय। सबसे पहले तो अहाँ बियाह कर लेलिए, हमरा जिंदा क्षेत्र में अहाँ बियाह कर लेबै अपने मने, एगो तो ऊ बनत, दोसर महिला हिंसा के केस बनत, आ तेसर दुनू गोरा पीट के हमरा मारली अपने काटि खोटि लेबै चलि जेबै। देखी तो ओ बाबू ई फसाती औरत है। हाँ the दियो। The दिए? हाँ the दियो। तो चलाक बनले बियाह करे तो कथू नहीं। नहीं आप कथी लेबै? आप तो घर लेबै ना। चाहे गो कोठली है ना? हाँ एगो ले ले। चुप। एक गला ले, दू गला यानी नहीं देबो। एक एक बात रिपीट नहीं करऽ चाहै छी, देबी कि नहीं? देबो। ले 2 गो कोठली भेलो। ठीक है जाओ। आय? हाँ जाओ। केहू ना पिंड छूटल। हाँ चलू चलू। यही जना चललिए जतरा पर पाछा से कैला टोकले, कैला टोकले जतरा पर। अखने जतरा बन बजाई है जना सब चीज बांट फेंक के the देलकै। आप कथी बांटे के? आब असली संपत्ति के फटबै। असली संपत्ति? हाँ। कथी असली संपत्ति? अहाँ कथी छियै? हम हमरा फटबै। केना फटबै? केना फटबै? आब हम छोटकी से फटबै छी। हाँ हाँ केना फटबै बोल। फट फाटि लै छियै। घरे जाइ छियै आ घरे से हंसुआ लाबै आ बीचे बीचे चीर दे, एहि साइड के तोहर एहि साइड के हमर। अब ठीक है तोहर विचारो मायरे के फाटी त फाटि ले, मारब। अरे मर जाबो। हम नहीं मारा देबे निया, माया लगे ये। ओ बाबा अभी की करते? नहीं मारब, एखन आउ ना। हाँ बीचे बीचे चेन्हा लगेलिए। हाँ बीचे बीचे चेन्हा। ओहि कात के ओकर एहि कात के हमर। हाँ इमे हमरा कोनो कष्ट नहीं है। नहीं कोनो कष्ट नहीं होय देव। कोनो कष्ट नहीं है। हाँ एमे कोनो कष्ट नहीं है। ठीक है। हम ते प्रेम करब एहि कात के, सेवा करब। लाओ हमहूँ प्रेम करब सेवा करब। अच्छा जते छी कनी नीक से। है कनी नीक से आ एगो आरो जे रहितो ओ बाऊ आइ के हमरा के तो मारबे हाय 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 नहीं नहीं दोनों मौगी मिल के ये गोरा के मारबी आय तब हम की करिए असगरुआ छी अहाँ फाटऽ वाला हम दू गोरा छी त नहीं लो अपन फाट फाट लेबे कि हमरा मारबे बेसी चोट लागि गेल तनी चोट लागि गेल अच्छा नहीं मारबे एनी चलू ना नहीं एनी चलू ना नहीं ओ बाऊ हो ओ दादा ओ दादा ओई दोनों मौगी घिसिया घिसिया के पटक पटक के मारे फेर चोट लागि गेल नहीं चोट लगली त ये ना कहीं मारल के की करिए फाट लियो पर अच्छा गोरे लगी छी चलू नहीं ए बेरी मार हमहु गोर लगे छी चलू जा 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 चिरा गेलै चिरा गेलै हो बाऊ हो हो चीर देलक हो बाऊ हो हो लोग सब हो पड़ोसिया सब ओई दोनों मौगी चीर देलकै हो नहीं नहीं ऊ नहीं बुझी तोरा ओते प्रेम से बियाह कऽ के लेलियो तऽ ऊ नहीं बुझी छे आय गे my गे my गे ठैक बुझला के बियाह कऽ लेलक कहलक के बहू मरि गेल अब बहुआ जिंदे है दादी धन संपत्ति चली सेहो बाँटि लेलकै एहन जोरे हमहूँ रहबै तोरा जोरे हमहूँ नहीं रहबू ले जा ए लबकी ए मजाक कैलिया हे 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 भगा देलिए भगा देलिए तो ये नहीं कथी करैली अरे जे अहाँ के दुख देत तकरा हम रह देबै ये कोन मुंह से बजै छियै अहाँ सन घर वाला मिल जतै तो तेसर के जरूरियो नहीं पड़तै दुख दिय के अब वहीं जरे रहब कैला हाँ बड़ सुंदर छी अहाँ कतऽ छुछुन्नर छी हमरा तऽ कहै छलियै हम 10टा बियाह करब लेकिन अहाँ सन आदमी के छुछुन्नर के सजाय मिलऽ के चाही अहाँ के भाग में एको घर वाली नहीं रह के चाही हम नहीं रहब रहू अकेले रहू हम तऽ अपना बापे मतार ला दिन गुजर काटि लेब रहू बाप सुन नहीं सुनबे सुन ना नहीं सुनबे सुन ना अब कान पकड़े छी गलती भऽ गेल क्या क्या जाने अब दोसर पर आया औरत बाइक उठा के नहीं देखबी कौन चीज हम तोरा जोरे निमन से रह लगा परसू फेर तेसर के ताकि लेबे नहीं सच्चे कहै छी आइ के बाद आइ के बाद नहीं समाज ला क्रिया खाइ छियै हाँ सबके अगाड़ी क्रिया खाइ छियै उठ बैठ करियो लो हाँ एगो चांस सबके मिले के चाहिए पूरा दै छी लेकिन दोबारा गलती करती तऽ फेंक देबी इनार में लगा और दोबारा गलती नहीं करबी इनार में फेंक देब चलू भाई साहब अहूँ एहन गलती नहीं करब नहीं तो जे हो से हो भाग जाए।